सेहो नग्न छै। और मनीगाछी में एकमात्र रेफरल अस्पताल के पीछा में है, ओकर स्थिति अगर अहाँ जाके देखबै तऽ मरीज के ऊपर में कखन मलबा गिरते ओहिसँ ओकर निधन भऽ जेतै, एहन तरहक स्थिति छै एहि जगह पर। और संगे नीतीश कुमार के जतेक भी योजना छै, जल जीवन हरियाली कार्यक्रम अहाँके ओकर जे योजना छै, एकर पीछा अहाँ पोखरि देख सकै छी और पीछा में शिलापट लागल छै। 2 करोड़ के टेंडर छलै और ई काज भऽ चुकल छै जकर लागल छै, और पोखरो बगल में अहाँ सब देख सकै छियै। तऽ एहन तरहक बिहार सरकार के हकीकत छै। हमर सबके एकमात्र उद्देश्य, एकमात्र हमर सबके मांग है, कोनो भी गर्भवती महिला आइ के समय में अपना बच्चा के जन्म दै छथिन तऽ सबसँ पहिले हॉस्पिटलक जरूरत पड़ै छै। तऽ हमर सबके लड़ाई है जे मनीगाछी प्रखंड के सब पंचायत में स्वास्थ्य केंद्र चालू होए और संगे जेना आंगनबाड़ी केंद्र छै हरेक वार्ड में, और बच्चा सबके जेना ओतऽ पढ़ाई के सुविधा, पोशाक और भोजन के सुविधा मिलै छै, तहिना औषधि सेहो बोखार के, सर्दी के एहि तरीका से हरेक वार्ड तक पहुँचे, यह हमर सबके मांग है और यह हमर सबके उद्देश्य है। और ई जे बिहार सरकार, मगधिया सरकार जे मिथिला संगे सौतेला व्यवहार कऽ रहल है, ओहि चीज के लड़ाई है। हमर सबके मनीगाछी प्रखंड में एकटा अनुमंडलीय अस्पताल के जरूरत है, कोनो बड़का नेता एहि चीज के लेल नहीं बजैया। ओहि चीज के लेल हम सब वएह लड़ाई के लड़े दुआरे आइ हम सब आगाज करऽ जा रहल छी जे मिथिला स्टूडेंट यूनियन मनीगाछी के मनीगाछी के तमाम आम जन समस्या पर हर समय हर क्षण संघर्ष करे के लेल तैयार रहब। बिहार सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। स्वास्थ्य मंत्री मंगल पांडे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। नीतीश कुमार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। गोपाल जी ठाकुर मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। ललित यादव मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। नीतीश कुमार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। जा दियौ एकरा, संस्कार कऽ दियौ। लाइव चला दियौ। अंदर पेट्रोल पड़ल छै। दोसर वीडियो बना, दोसर बना, दोसर बना, दोसर पिछला ला हिनका पगड़ी बन्हले में जबाक छनि हिनका। नीतीश कुमार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। मंगल पांडे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। स्वास्थ्य व्यवस्था में सुधार करना होगा, करना होगा, करना होगा। स्वास्थ्य व्यवस्था में सुधार करना होगा, करना होगा, करना होगा। खेल मैदानों को दुरुस्त